हाँ। आ आइ चौरचन पबनी के दिन है आ एखन तक जे अपन अंगना घर जे नीपल पोतल नहि गेलै हन आँय आ न ओ मोगिया कोनो था पता देखै छियै कखनी घर दुआर करतै आ कखनी पूजा पाठ करतै आँय से अहाँ नहि कहलियै छल हँ कि आइ चौरचन पाबनि छै सबेर सकाल घर अङ्गना घर नीप लितै गोसाइ घर नीप लितै आँय भिनसरे कहने रहियै लेकिन हमर बात के करतै गौर तब आँय खाली वएह है कि ओकर स्याये है बो पता परदेश में जाके गुबदी मार के बैठल है हमर बड़का बेटा आँय आ खाली दोसरे तेसरे खाली बहू के फोन कऽ कऽ के बतियाए है नीक बेजाय आ माय बाप के कनिको जे है मोजर नहि दऽ रहलै हन जे कथी केना लए छ माय आ केना छ आब बाबू कथी लए मोजर देतै अरे शादी बियाह कऽ देलियै हैं अब अपना परदेशमे ऐश करै है यहाँ पर कनिया ऐश करै है बुढ़बा बुढ़ियाके के देखलक हैं ओ छोटका छौड़ा है ओहो बौआ कमाबै खटाबै है घर चलबै है अभी देखियौ ओ कतऽ रहि गेल। आजू मिथिला मे घर घर चौरचन होइ छै ना आजू मिथिला मे घर घर चौरचन होइ छै ना चौरचन होइ छै ना अंगना गम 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 के ना चौरचन होइ छै ना अंगना गम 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 के ना आजू मिथिला मे घरे घरे चौरचन होइ छै ना आजू मिथिला मे घरे घरे चौरचन होइ छै ना बाप रे बाप एक भोरी कहलिए बाजार आ बाजार में ततेक भीड़ छलै से देखक साँझ पड़ि गेलै कतेक लेट भऽ गेलै बाप रे बाप कखन सामान लऽ कऽ जेबै कखन पाबनिके सभटा सामान तामान ओरिएतै हमर भौजाइ ओहि छाड़ाके बारेमे तऽ अहाँके कहबे नहि केली आँय बुझियौ तऽ ओ जे ए एम फिल्म प्रोडक्शन लग जे काम करै है दीपक दीवानाके पासमे आ से ओतऽ से छुट्टी लऽ कऽ नहि एलै हन आँय हम कहलियै जे पबनी सनके दिन है हिल मिल कऽ सब आदमी जे है रहब आ से छड़बा अखन तक नहि एलै से आँय? आइ जाना जरूरी छलै काम पर हैं ओकरा पता नहि छलै कि चौरचन पाबनि छै आ मालिकके पता नहि छलै कि छुट्टी दऽ दितै रे तऽ ओ छाड़ा कहतै तब ने ओ मन भावता है की कहू मन बंठा भावता सी है। नंबर के बदमाश है खाली छोरी मोगी में लबझाल रहै है खाली छोरी मोगी में लबझाल रहै है मालिक के कहतै तब ने मालिक बुझतै ई बात कुछ नहीं हमरा फुरा रहल है ने रे ने कतऽ रे रे कतऽ छली तू हाँ कतऽ छली एते देर गे कतऽ बैसल छलियै काम हाँ। करे लए गेल छलियै कि बैसल छलियै आँय कहाँ गेल छली रे दिन तोरा काम इधर। बुझायो बौआ पाबनि के सामान सबटा लऽ के चलि एलियै अरे कोन गली माहे तू एलिया कोन गली माहे चल गेली बाजार से देखबो नहीं केलियौ हम ओनिये से छुट्टी देलकै जनै त मालिक छुट्टी हमरा देलको हाँ पैसा कहलकै ले लो आज पाबनि के दिन है हाँ हम कहलियै ठीक है दे दीजिए आ देलकै आ ओनिये से ओनिये बाजार हम चलि गेलियै आ बाजार से कहलियै पबनौती के सामान सब तऽ नहीं बुझलियै बात आय माय बाप के कोनो खबर नहीं है आ ई चुरदही पाइ लऽ कऽ सामान अपने आप खरीद लेलकै हमरा तऽ बुझाइ है कि मोगिया से फुसुर फुसुर कुछो बतियाल हन दुनू बुझलियै की बाजै छै तू चुप रह सब बात हम बुझै छियौ तऽ सब बात बुझै छियौ जान दियौ जान दियौ अरे खेल नहीं खेला रे खेल नहीं खेला अंगना बैठल जाइके मतलब ई नहि कि हम जे नीक बेटा पर ध्यान नहि दै छियै देखी ओते हमरा नहि बात देखी पाबनि के सामान सब ठीक से आन लियौ देखी तऽ हमरा नया नया के हिसाब चाही बुझला कि नहि गै एको रुपैआ हम छोड़ू ने, राखै पाबनि के छियौ दिन में कचरा बौआ से लड़ै छियै एको गो रुपैआ राखै छियौ नहि बुझै तू हर हमेशा ओ धोथिया मौगी जे पुतहुआ है से छड़ा के पढ़ेने है सिखेने है बुझलियै बड़का आ आधा चीज। रुपैआ उएह अथी कऽ लै है अरे ने अंगना में भौजी के नहीं देखे छियै। भौजी कतऽ देखलियै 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 आय भौजी रे कतऽ रे तोरा तऽ माय बाप के फिकरे नहीं हो आ भौजी आ भैया के खोज रहले हैं भौजी भैया के ओ गे तको पाबनो तऽ न रहा कहीं के गे पाबनि है आइ आइयो तऽ कम से कम चुप रह आइ कथी चुप रह रे कथी चुप रह बौआ। अखन तक ई मौगी के थाप पता नहीं देख रहल यो अंगना घर में आय तोर कखनी भौजाई पूजा जो पाठ हौ। होते की होते कहाँ के होते से गे तोरा पता हौ आइ तू सहल छै तू ओते नहि बाज अतरी दुहा जेतौ आइ आइ सहल के दिन में तू ओना कथी लए बाजै छै रे बौआ चुना लाल रे तोर भौजाई हमरा सबके बता के जा कतऽ जाइ छी कतऽ नहि आँय अरे उठे हो आ नहि केकरो बस से बोले हो दू मुँह आ कतौ ने कतौ निकलि जाइ हो। आ हमसब पूछबो करै छी ओकरा। देखो। पूछली तऽ आ मुँहे बोली लगा एते जवाब दऽ साँझ देलक। कऽ कतऽ है उ बाजार में से तोहर देख ली। भाय ओकरा बहसे नहि अरे करत। तऽ खानो सब ने चढ़ेलको आइ। ए खा ले। अंगना निपना है नहीं और खाना चढ़ा देलको कहाँ से रे? देखो। कहाँ से चढ़ा देलको खाना? ओ हमरा घर में की होय है नहीं होय है से हम तो कुछ अरे छोड़ू छोड़ू। कुछ जा देखी देखी महारानी के। भौजी रात के एलन टूरिंग क के, रात के टूरिंग क के ये एलन। भौजी अहाँ कतऽ चल गेल छलियै जे? आँय? हम कतौ जाउ, अहाँ सबके से की मतलब? बुझलही रे? कहे के मतलब एकरा ई है कि सैया भेलै कोतबलवा हम त नंगटे नाचब ना। हाँ। जब सैया एकरा छूट देने है त जे मने से करतै। सही कहलिए। जे मने से करतै। सही कहलखिन ई। जब सैया हमरा कुछो नहीं कहे त ई सब की होइ छै? कुछ कहे वाला। ये कनिया तो बुझियौ। कतौ जाइ छी तऽ घर के गार्जियन तऽ पूछि लियल करू। हाँ? अच्छा। हम सब कते चिंता में छलियै जे कतौ चलि गेलै भरला पाबनि में आ चौर संसन के पाबनि में। अरे घर अंगना निपल आनी नहि की? गेलै अखन। अरे भौजी एहिमे कथी की ताकै आनलियै? छियै? पबनी के सामान लेला गेल छलियै बाजार। पबनी के अहाँ सामान कहिया अहाँ? लेलियै? उ अहाँ लऽ लिअ, अहाँ अपना पूरा परिवार ला, और हम ले लिअ अपना ला, अपना सिया ला। गदैया गदैया रे बुझलही रे? आय भगचोन हमा बुझलही? आय गे हमरा तो कुछ समझ में नहीं आबि रहल हो। बुझली वो अपना लेलकै हन आ ई सब अपना ले है। हाँ। अरे भौजी हम तो कहलिए सब गोरा इकट्ठे पाबनि करबै आ तब अहाँ असगरे आनि लेबै। हाँ। आ हम सब ले हम मिल के आनलिए। किया नहीं इकट्ठे पाबनि करबै, ओहिके फायदा तऽ अहीं सबके या। पाबनि होतै इकट्ठे सब काम हम करू, पूरी बनाओ, खीर बनाओ, अंगना नीपू, घर नीपू, फेर भोरे में तऽ बर्तन धोउ। हम नौकरानी है बेटी घर पुतोह के के। की काम? बेटी ये, पुतोह के की ये काम? मौगी। हाँ, बेटी पुतोह अंगने घर ये में खेल करे नहीं है। खेला तू, खेल नहीं खेला। चुप बुझली कि नहीं रहथिन। बुझली? बुझली कि आ नहीं? अपना मन से जे फैसला कऽ लेबही कि हम घर में जाए भिन भिन वाल भ जाब से होय देब हम गे? अपने होय मन से देबौ? नहीं, अपन सिया के पूछ क, अपने बुझियौ। मन से कुछो नहीं। छाड़ा कहलकै हन ई बात जे भिन तऽ हे, करू। झगड़ा लड़ाई करबे तू सब पाबनि सन के दिन में झगड़ा लड़ाई करबे? रे किया नहीं करबै रे, किया नहीं करबै? अहाँ सब आँय? कान खोल के सुन लो, हम अलगे पाबनि करबै, अलगे अपन हाथ उठेबै चौठी चांद के, ठीक छै? अलगे देखियौ। हमरा करबै। कोई जरूरत नहीं अहाँ सबके साथ में करे के, बुझलियै? ये कन्या अरे पाबन उ करे जेकरा घर में बाल बच्चा रहे है। अहाँ के पास बाल बच्चा या? बाल बच्चा के छै चौरचन हम पाबन। दुइये प्राणी काफी छियै, बुझलखिन? आ ई जे दूगो जे हम लेलियै हन खरीद कऽ हाँ। चंगेरा, जे उ दूगो बेटा के लिए होते है ना। हाँ तो अपना करत न, हम कहाँ मना करै छी कि नहीं करथिन। एकरा से ओ। मुंह नहीं लगाबौत, मुंह नहीं लगाबत एकरा से, कलाकार नहीं से मुंह नहीं लगाबत एकरा से। लटछिट के धबिना जी का भाई। छट छट करैत रहै, छट। तू अपन कर, तू अपन पाबनि कर। अरे कर। सब दिन से हम हाथ हाथ उठाबैत रहियनि चौठी चान के, आय आ यार के पहिले तऽ ई उठेतै अपना हाथ से। हमरा आय? नहि है हाथ उठबल, भगवान हमरा हाथ नहीं देने है हाथ उठबै हाथ लए। जग में सब से हम पैसा सहल हे। छी। है झगड़ा में बेसी क्या करू? नहीं निकल सुनू पाबू। ना। तऽ हिनका कथी लगै छै? आइ सुनू हम बिना ना। सहले हाथ उठा लेबै। आइ कनिया ई बताउ अहाँ जग में पैसल छियै जे ई पाबनि करबै से बताउ अहाँ जग में पैसल छियै? हौ जे बाबू, जग में हौ। पैसल उएह करै छै। हाँ शांत हो जा। अहाँके साउस या पैसा। शांत समझा भऽ जा। अपना बाबू के समझा लू। ओकरा से नहीं मुंह लगाबा तू। अरे समझेबै करे नहि। है करे दहक ओकरा। इएह हमरा अखन तक सबके हम भलाई जे है। भगवती इएह के में। चिनुआर हम नीपै छी, गोसाई के हम नीपै छी, गोरैया के हप नीपै छी, कहाय पूजा पाठ अखन हम हम करते छी तऽ पुतहु के कहाँ से फर्ज एलै रे? अहाँ छोड़ की दे। देलक हन फर्ज साउस? एलै। वो अपना मन से चेक करे करे दी तू। हाँ, तू अपन हाँ। काम कर। जे करबै हम कर। अपने मन से पाबनि करबै, सन के दिन में केकरो तू पूछ भाई कर नहीं। तऽ ठीक कहला है, कहै जे। जेना जेना से कहे तेना तेना करू। करबे बुझली कि नहि? करबै, करबे करबै। जेना जिनका कहै वैसा तेना तेना मतलब। करू। करबे करबै ना। जे जाओ। जे हमर सिया कह दे से से जाओ अहाँ करबै। अलगे करू आ हमहूँ अलगे पूजा पाठ करै छी। हाँ तऽ कर जाओ, कर हे मर्दाबा। आहा। टाकी लगा, चल निकल, लगा टाकी। हाँ हाँ तो वही कदम जाती। आइ दिन से जे है नाता पिहानी खत्म हो गेल। हाँ सब हाँ। पुतक रिश्ता खत्म। भऽ तो बंद कर लेथिन। ऐ सब कहा जा पावन सन के दिन में। ए, पावन रे, चल, की? कुमार ठेला। ई हर कुमार हर ठेला। चुपचाप रह। आ जेहने दुनू प्राणी छै, ई कुमार ठेला तऽ आउ से पढ़ि कहे। बे ई देखी। पंडा ए, कनिया बेसी नहीं पागल करू हमरा कथी को। ने बाजू बेसी? ये हम अहाँ के की करू ये? की करू अहाँ के? ये? हैं? अखन तऽ हमरा से कुमार कमा ठेला कमा कर, कऽ, ये। अखन तऽ से कमा कमा कऽ माय के अचर में घुसा बुझली, दै है। बुझली। माय के अचर में अहाँके घुसा देतै दै है। गार्जियन के नहि देतै यै। गार्जियन के अहाँके नहि घर वाला सन के है। कथी हमरा तऽ घर हाथ वाला सन के? मुट्ठी अहाँके कऽ देलक। आँय? माय बाप जिंदा अच्छा, अपन। हाथ मुट्ठी हमरा कहिया केलकै? उ तऽ सब दिन चोरा चोरा के मतारी भेजे है तऽ देतै नहि, मटरा के दाल मत कोई देतै से जनम नहि। लेलकै तकरा जे ओते मलारे ने फटे है भरला मलार पाबन फटे में है। हर हर सबटा खटा फटे भरला गे। पाबन में हर हर खटा। सबटा नाटक क के बौआ रे की करब? रे की करब बौआ बाप? हमरा मन खराब है पैसा भेज न दे नाटक क के भेजा लै थे बुझियौ आय आय गे ओ हमर बेटा है तऽ हम ओकरा ने कहबै दोसरा कहबै तो झूठा दोसरा नाटक कहबै हम किया करब अपना मन से दे तो लू आ नहीं तो नहीं लू आ ई को ठेला के कमाई तो खाइते छथिन तो हमरा घर लागे कोन जरूरत बड़ा ए, अरे दूगो बेटा वही वही ला हम बात पैदा केलियै आ इएह दिन ऊ देखेला हिनकर बेटा नहीं हमर घर वाला छै ओ बाबू। अहाँके घर वाला ने। भऽ गेल। समझा दिया एकरा बार बार ई हमरा कथी समझा देलै कथी समझा दी ए घर में कोनो जान है तोहर कनिया एतऽ एना जे घर ससुर के वैल्यू है तोर कहाँ से वैल्यू होतै रो बॉय हमर वैल्यू नहीं कहाँ से हमर वैल्यू नहीं है भगवान। आय, कथी के वैल्यू? कमा के हम नहीं दै छियौ तोरा तोरा नहीं दै छियौ से देख रहल छी ने तू आँख के सामने में दै छी आँय? जकरा कमा के ओकरा ला कहू ओकरा ला धाक देखाऊ उ हमरा ला कुछ शुक्र नहीं मनाओ शुक्र मनाओ भैया आई काहे हमर ला? नहीं है। नहीं तो आइए हम बता दै छी वहाँ कथी बतैतियै अहाँ कथी ये सब हमरा हम मारि मौकी देलक। से तोर बोले नीक लगबै न छी होतौ गे आँय हमर बेटा के जे दफन ने छौ तो नीक न होतौ दफन बे हाँ। नीक होते सब नीक होते हमरा गे भगवे ने जुअन का के गे भगवे ने जुअन का केहा के भोगे बुढ़वा के ए, ये धोथिया के बेटी निमझनिया आँय ये तो शर्म विचार ना हो जे बेलर जा गे चुप रहथिन कह दै छी हम नहीं तऽ नीक कथी वाला के बात नहीं होते ये कथी के चुप रहतौ गे के तो हम डरै छियौ डरै छियौ तो तऽ हम गे हिनका से डरै छियै डरै छी हिनका से हम जतबे लाज लिहाज करै छी गे ताहि दुआरे गे नोच नहि के तऽ तऽ खोज देबौ हमरा चिल्ला है ना तू लाज लिहाज करै छी मैं ताहि तू दुआरे चुप रह बड़ ना। छथिन। ए, चुप रे, नहि चुप तऽ रह, अखन पोता, के उठा के चुप रह। पटक देबै हम अखन हम की चुप रहब रे हम की ना चुप रह ई बंधन तुम तुम करे है करू ना। हे मुंह संभाल के बादल करू किया मुंह संभाल के आय हम मौके से नहीं मुंह लगबै छिते हैं हाँ। मर्दा बारे ते तब बता दे तू चुप रह रे हम मुंह लगबै तब छियै। लगा बुढ़ा तब ना ए! ए बुढ़िया के बुढ़िया के साइड राखू साइड राखू बुढ़िया के ये साइड राखू कनिया धोथिया गे निमझनिया के तोरा की बुझा गे तोरा की तोरा की बुझाई हम रे छोड़ा ही ये नहीं गल रे। नहीं गे ग छोड़ रे ये कनिया हे ये हमरा मैं पर हाथ नहीं उठा सकै छी अहाँ हाथ नहीं उठा सकै छी के समझाओ नहीं तो मार ले से ढोसर खा देबे हम देखियो ये देखियो ये सास मार के रास्ते मारता हूँ ले बेटा डाही के बेटी मैं की भेल गई हमरा लगा तू बेटा खोपड़ी के बेटी की भेल गई मैं हे हमरा लगा मारे मैं बाप रे कहै छलै मोगिया मैं की कनिया भेल नहि छै सन पुतहुआ सन से। करे हल रे ए, सन सन हमरा मैं के मार लिया आज देखा दे देखै तऽ मार दे तू सबके बता दै छियै कनिया, बताओ। अहाँ बहुत बढ़ि गेली हन ये बेटवा दही जे है ऑपरेशन में मैं बैठलो कर रे हाँ, बुझाई ऑपरेशन वाला टाका तोरिए डलकौ रे हमर पसंद अरे बाप रे हे, बेसी अथी नहीं लगा। बड हो गेल बहुत हो गेल अहाँके। काहे जाइ बहुत छी? हो गेल काहे जाइ छी? हम घर दिल्ली अखन तऽ छोड़ै छियौ घर दिल्ली छाती के पाती तोड़ि देबौ बाप रे बाप मैं मैं की भेल तोरा ऑपरेशन में धक्का मारलक रे बाप रे बाप। ऑपरेशन पर लाइत मार देलकै रे अब ना अरे सुन टाका के के कहल मुंह लगावे ला ये टाका के छूट कहल गेल। कौ छल आँय। हाँ, बाबू बाबू मुँह किता के जा ल चला हॉस्पिटल रे पाँचो महीना नहीं भेल अछि सेट हटाबे के आ सेटबा हटेलियै चला उठाबा बाबू हो आ धोथिया मारल कलथिया न रे भरला चौरचन पावन में गे जुआन का से नहीं भोगते रे बाप रे उठाबा ना बाबू बेटा के बेटे के माँ खेबी रे जुआन का से नहीं भोगते रे बाबू। खेबी तू उठाबा हॉस्पिटल हॉस्पिटल लऽ चल हमरा अब लगलै ना लगलै आब लगलै ना 20 भरला हजार पावन रुपया। सन के दिन में धोथिया के 20,000 रुपया लग जेतै आब हम लगबे हॉस्पिटल से करतै। अबै तब रख के टकरेबै चल हॉस्पिटल पहले जेबै अपना तऽ। रोग रोग के ठीक करवा ले तब ओकरा टकराई है माय गे my चल। आइ भरला पबनी में देखियौ आइ हमरा मौगी लाइते लाइत मारला खान आइ बेर बेर सासु समझाबै मायके छै ओहि मौगिया से नहीं मुंह लगा तू नहीं नहीं लगा लगा खोय आइ भरि थरिया आइ अबै छियौ तब तोरा हम ढाव ढीला करबौ गणतानी का खानदान के है वो माय के माय। लगाओ यहाँ खुला खाई दी ओकरा ऑपरेशन लंग टीस मारै है रे बा वो खुला घर में बैठ के वएह खेता बत्ते मर वएह बत्ते मर माय गे माय देखलियै सब्सक्राइबर बाबू आइ एहनो होय है आइ भरला पबनी चौरचन सन के पाबनि है कार्य सब परिवार मिल झुलि कऽ जे है पूजा पाठ करबै आ चौठी चान के हाथ उठैतियै आ से देखियौ हा खड़खड़ केहन बात बड़का भऽ गेलै आइ आ ताहि लए कहली हन तऽ ओ जे बह पति हमरा लाइत मारलक हन ऑपरेशन वाला देह पर बुझियौ तऽ सास साउस मायके एना कऽ के लात मारतै यौ दर्शक बंधु आय कहियौ तऽ। अब वो टाका टूटलै कि टाका बचल है के देखलकै? अब तऽ बुझाइ हमरा 50,000 रुपया लागत।